माध्यम से हम सन्नू कुमार के हमर टीम, हमर ग्रुप, हमर संग, हमर वर्क जते भी फ्रेंड सब छै ने, चाहब ने 1 मिनट में उड़ि सकै छी की? 1 मिनट में उड़ि सकै छी की? 1 मिनट में उड़ि सकै छी की? एते बड़का ग्रुप छियै। प्रेमर्षि, प्रेमर्षि कोन प्रेमर्षि? छोड़ू ओते ई कथी छै, ई फालतू भए गेलै। एते सूरज छै बेदर्दी, हे कथी के बेदर्दी? कोन बेदर्दी? जकर फेसबुक के फॉलोअर्स रहै छै 200 100 ना, ओ 10,000 के फॉलोअर्स वाला से कहियो दिमाग नहि लगा। फेसबुक के फॉलोअर्स रहै छै 200 100 ना, ओ 10,000 के फॉलोअर्स वाला से कहियो दिमाग नहि लगा। फेसबुक के फॉलोअर्स रहै छै 200 100 ना, ओ 10,000 के फॉलोअर्स वाला से कहियो दिमाग नहि लगा। बिंदेश्वर ठाकुर कौन बड़का, कौन बड़का साहित्यकार छी आयो? कौन बड़का साहित्यकार छी आयो? ए ठाकुर जी, कौन बड़का साहित्यकार छी? ए ठाकुर जी, कौन बड़का साहित्यकार छी? हम से बुझै छी सोनू खत्री भाई नेपाली में बोलो ना। छोटू सर, हम मैथिली में बाजै छै, सॉरी, हम सुना रहल छी। हमर ना मिथिलांचल के लोग के सोच पछाड़ी छै की गाम घर में एहन आदमी छै ना जे बहुत शुद्ध उच्चारण मैथिली भाषा नहीं कर सकै छै। फ्रेंड, हमरो मन नहीं रहै छै कॉपी करे। हाँ ना, गीत संगीत ओनली वन एंटरटेनमेंट। औकात छो करो बाजे के हमरा ल, जे हमरा ल सबके मैसेज ये सर प्रणाम झरनाम, सर प्रणाम झरनाम। प्रणाम कथी के प्रणाम? ई कमल मंडल अपना आपके संगीतकार बुझै छथि, इनरवा के छी ई मंडल भाई। ई मंडल भाई आ लिखने अछि मैथिली गीत संगीत के आरो पैरोडी धके वाला काज भऽ रहल की धक एसके मैथिल मैथिल लगाबै छी। ई बेदर्दी विद्यानंद की लिखना अछि ई भाई, जकर हम फर्स्ट गाना गाउने छी, हमरा लग हजूरी हजूरी करि कऽ आ 3 दिना रहल छी आ गाना के सुनेने छी। लेकिन जखन अहाँ सन अभियानी एहि तरह के पैरोडी आ अश्लील के बहिष्कार कऽ रहल अछि तऽ मैथिली मौलिक संगीत के डगर साफ जरूर हेतै। छिनरी के सैनतन, छिनरी के सैनतन, छिनरी के सैनतन। मास्टर डिग्री केकरा कहै छै ने, आ उत्तीर्ण केकरा कहै छै ने, से त्रिभुवन यूनिवर्सिटी में जाकर राजविराज में कनि पता लगाब जे सोनू भाई एक गवार भैंसवार छै कि पढ़ल लिखल छै। कॉपी गाबै किया गाबै छै पता है? ओ संगीत हमरा बहुत दिल के छुबै छै। तेहन दर्द भेलै ई बेदर्दी भऽ गेलै। छोड़ू ओते ई कथी छै, ई फालतू भए गेलै। एते सूरज जी हमर मुँह जे सबके बारे में हम आब कॉपी काटि के डाटा निकालऽ लागल। जे पैरोडी सैरोडी तऽ हम कुछ नहि बुझै छियै, एहि मैटर्स पर तऽ हम नहि आयब। आ हमरो था छै ने, हमरो था छै हम नया संगीत गाबी, अपन मिथिलांचल के बहुत अगाड़ी लऽ चली। हमही टा नहि, हम नहि लेने छियै पूरा गारंटी के मिथिला के अगाड़ी बढ़ा दा।